भौजी, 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 गेट खोलू ना। की भेल? सुतनाइयो नहि होइ छै। की भेल? अहाँ छियै बुच्ची? हाँ, कहलियै की जे अपना घरमे तऽ शौचालय नहि छै। तऽ कनिया बहुरिया सब ने एनाहिते अन्हारमे 3-4 बजे भोरमे जाइ छियै, बाहरसँ निकसार कऽ के चल अबै छै। चलू अहाँ हमरा संगे, नया कनिया छी आ दिन दिन देखारमे जाइ छी, कोनो देख लेत। अच्छा, तऽ चलू। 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 आउ। बाप रे! भौजी। आँय? सुनू ने। की? लगे बैठ जाउ, एखन अन्हार छै। हँ, एतऽ बैठ जाउ। हम तऽ कहली की जे नहि बैठ जेती, कहाँ कोइ आबै छै रोड पर। आँय? हँ। तऽ एतऽ बैठ जाउ, हम एहिमे ठाढ़ छी की। ओने डर लागै छै। हँ, बैठ जाउ, बैठ जाउ। भौजी। आँय? अहाँके यहाँ तऽ शौचालय होत की? हमरा पप्पा शौचालय बना देले हथिन, लेकिन सुनू अब ने। जहाँ जैसन होइ छै वहाँ करे के पड़ै छै ने। ए, हमरा ससुरालमे नहि रहै तऽ हम अपना सासके कह के आ घरवाला के कह के शौचालय बनवा लेली। अरे बाप रे बाप! जल्दी करू, कोनो नहि। भौजी, जल्दी करू ने। हँ, भऽ गेलै। अरे बाप रे बाप! भौजी, जल्दी करू ने। बाप रे बाप! कते देर झाड़ा फिरै छी से नहि जान। बहुते आदमीके झाड़ा पैखाना बहुत देर पर उतरै छै। भऽ जाइ छै तऽ ननद छी हम, तऽ झापन तऽ हमही करबै ने, दोसर तऽ कोइ करतै नहि। चलू बुच्ची। कर लेली? हँ, भऽ गेलै। चलू, आब घरे पंछुआ कऽ ले। हे, पंछुआ कथी ला करबै? छिछरिया काट लेलियै। माय के! की देबी पंछुआ करे लागी? आइये तऽ कहै छी, हमरा घरमे शौचालय है तऽ छिछरिया काटऽके केना अहाँ जनलियै? बुझलियै ने। अपना नैहराके बड़ाइ कुतबो करै छी आ टांग उठा कऽ मुतबो करै छी, हम बुझली भौजी। की चलू, लेकिन कहलियै पानि अहाँ? छुअ पड़त। चलू।